अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना, ताकि जब मैं ऑनलाइन आऊँ तो तुम्हारे फोन की भी घंटी। साला ये लगता है गेहूँ है। जब मैं गाँव में था साला इतने बड़ा था, बूढ़ा से जवान हो गया साला। इतना दिन कितना दिन हुआ मेरे को समझ में नहीं आ रहा है। चलो ठीक है, मैं दोस्त को फोन करता हूँ। चलो ठीक है, ये फिलहाल में रहने दो। ठीक है। दोस्त यो हाँ कतऽ आयल छियै यो? अरे बगले में आबि गेल छी। देखियो ने, बहुत बिहार से दिल्ली से गाड़ी नहीं मिलल, पैदले पैदले आबि गेल। पता दिल्ली से पैदले पैदले आयल छियै? कतऽ आबै छियै तऽ? अच्छा दू चारि टा चलबो से संग कर लै छियै। संग कर लेबै तऽ दोस्त के सबके को रास्ता। दोस्त ठीक छै, रखै छियै। आबू तब तक मिल लेबै, तब तक बढ़िआँ से घिर लेबै। ठीक छै, आबै छियै। ठीक छै, किया तऽ राखू तऽ मिलै छै। के कहलक अहाँके? फोन बतेलियै रह। चलो ठीक है, अहाँ चलू ठीक है, अहाँ से मिला मिला लियौ। अच्छा रुकू तऽ अहाँके कान में की लागल यऽ? की कहबै, पैदले पैदले ले बहिन चो थाल ताल सब। बम्बई से पैदले आयल छियै? हाँ यार, बम्बई से एलू। की गाड़ी घोड़ा की पैदल एलू तऽ अहाँ गाड़ी घोड़ा के बात करै छी। अहाँ तऽ सच्चे वाला खाय पिए ले मिलल की नहि मिलल? की कहियो यार, मक्खी मिलल दीदी के पीछे खा गेल मक्खी। तऽ की भए गेलै? भए गेल तऽ से की भए गेलै? एहि खातिर अहाँके कोरोना वायरस भए गेल ने। ई सब दोसे अहाँके? हाँ, ई सब चमड़ा चाटी ये नहि देखलियै अहाँ जाइत तऽ कोनो गाँव के बच्चा जे रहै जवान भेल वएह गाँव से पहचानै छै कि नहि? ओहो, सिद्धू दोस्त सब छियै। हाँ, वएह सिद्धू दोस्त सब छियै। अहाँ तऽ बतेलियै ने पहिले। चल दोस्त, अहाँ हाथ मिला लियौ। ओहो, पहले बतबे के चाही ना तोरा। तू आब भेल ना, आब बात कर सकै छियै ना? अहाँके कतबा चश्मा यऽ अहाँके? ये ब्रांडेड कंपनी के यऽ। हम कोरोना भेल तऽ सर यौ थूक थूक दए कऽ ना। अहाँ नहि यौ, अहाँ नहि यौ, नीचा गिरू पहिले, नीचा गिरू। रख देलै, ला दियौ। अहाँ हमर चश्मा घिना देलियै। चश्मा चश्मा सही चश्मा एहन के लगभग सिखा देलक अहाँके? हमरा के से ए चलवा से कहलकै रह कि चश्मा एना ए सीधो दोस्त अहाँके बम बम के केना पिन्है यो? ए देखल नै छै, ए केना पिन्है? अहाँ तऽ समझबे नहि करै छियै। तऽ की भए गेल? हम कहै छियै देखल छियै एना के पिन्है छियै। अच्छा ए देख एना करै छियै। लिअ अहाँके चश्मा यऽ ने, अहाँ चश्मा लिअ। अहाँ तऽ हमरा रखियो तऽ हमरा हम उठा के लेब। नहि अहाँके कोरोना भरे छियै ने। चलो हम नहि कहै छियै कि डॉक्टर के फोन करै छियै बुलाबै कि जेबै डॉक्टर के पास? डॉक्टर के पास? हाँ। कतऽ छै यौ? अहाँ ने केना पता यऽ? नहि यौ, हमरा तऽ कोरोना भए गेल छै, हमरा पता की। अहाँ सबके पता यऽ? हम अहाँके मार्केट लाए छियै। चलू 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 चलू। नहीं यौ, डॉक्टर के दुकान यौ। ई डॉक्टर यौ? डॉक्टर साहब यौ? हाँ यौ। अच्छा कहलियै कि एकरा देखियौ तऽ बाहर से आयल छै, कोरोना वायरस तऽ नहि भेल छै ने? गंदा लागि अब हमें ये पता यऽ की सब खाइ छै? की सब? दिन में 5 किलो मुर्गा खा जाइए। अजगरो सब अभी खाइ छै। अभी 4 गो तो गोबर के चोट खा लेलक, 4 गो गोबर के चोट। तो एकरा चेक करू तऽ की कोरोना वायरस है की नहि यऽ? आबू आबू एतऽ। वीडियो रुका। चलू लेटू। कोरोना वायरस हेतै यौ? रुकू ने, देख रहल छियै ना। हमरा तऽ जी घबराबै यऽ कि ज्यादा भए जेतै। उल्टू चलियौ सीधा। उलट गेलियै। एकर इलाज नहि यऽ, पुलिस के नहि, एकरा आब पुलिस के हवाला करू एकरा। पुलिस के हवाला यौ, ई तऽ हमर छोटा भाई यऽ। एकरा से हाथ धो लियौ। एकर ई ऐसन बीमारी छै, एकर एगो मरीज रहि गेल ने तऽ पूरा मोहल्ला ओकर मचा देत अछि बीमारी से। पुलिस के हवाला कर दियौ। यौ बचा ने लियौ, कहीं 10 लाख रुपया दए देब अहाँके। एकर इलाजे नहि यऽ तऽ। इलाज नहि यऽ? नहि। हवाला कर देबै तऽ पुलिस के पास? हाँ, पुलिस के पास हवाला कर दियौ। अच्छा चलू ठीक यऽ तऽ पार्टनर से यौ चलू लए चलू एकरा चलू चलू पुलिस के पास। आब की करबै? देखियौ, ई वीडियो के माध्यमसँ अहाँ सबके ई समझायल जाइ छै कि अभी जे बीमारी छै कोरोना वायरस, जेकि दुनियामे तहलका मचेने छै, ओ बीमारीके लेल बीमारीके बारेमे वीडियो देखायल गेल यऽ कि जे भी हमर भाय बहन सब या भाय सब बाहरसँ आबैए ओकरा सबसँ पहिले एक बेर डॉक्टरसँ चेक करबाबू आओर चेक करवालाके बाद ही ओकरा जे छै अपना घरमे रह दियौ या घरमे रहियौ या परिवारमे रह दियौ। किएकि भाय बहन ई बीमारी जे छै हाथसँ फैलै छै आओर एगो वायरसके तरह छै ई बीमारी। ई बीमारी लाइलाज बीमारी छै। एहिके कारणसँ ई वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू और ज़्यादासँ ज़्यादा लाइक करू। लाइक करो।